बाबूजी, अहाँ की? हम कथी कहै छियै, अनंग के जे बैठला से हेतै घर व्यवहार चलतै? अरे फिर ना कथी कहै छौ? देह नहि डोलै छौ, देह नहि डोलै छौ। कतबो कहै छियौ तऽ बात नहि बुझै छी तू। एते धिया पुता ई पच पच छह छह टा धिया पुता भऽ गेलौ। बूढ़ अवस्था में हम तोरा जोगाड़ कऽ कऽ के आनि आनि के कमा के तोरा सबके खुअबियौ सब प्राणी, पोता पोती के हम ही पोसिए। तू घर पर आयल हुआ तौलबी ही रहो। कथी देह नहि डोले तऽ पैर हिला दी देखो। देह नहि, बाहर जेबे घटबे लोक सबके देखै छी बाहर से खटि खटि के मकान बना लेलकै, घर द्वार बना लेलकै, जमीन जथा खरीद लेलकै, रुपैआ पैसा के कमी नहि छै, लोक बेद एकदम हेंट फेंट में रहै छै। तोहर लोक ई मुँह चूरू जकाँ बैठल रहै छौ। आ ई सब धिया पुता मामी खायब मामी खायब, तोरा तऽ नहि टंगरै छौ लेकिन ओकरा टंगरै छै। से किएक ने कहला ने समझाबै छै एकरा। देखू बाबूजी, हम समझाबैत समझाबैत थाकि गेल छियै। अहूँ सुनैत हेबै दिन राति जे हम बात कहै नहि कहै छियै तऽ सुनैत हेबै ने अहूँ। हम सब दिन कहै छियै यौ विदेश जाओ, चारि चारि टा जनमि गेल है, एकरा केना के परवरिश करबै से आब एकर जिम्मा है ने। हम तऽ पाल पोसि के एतेटा करि देलियै, अब एतऽ से पढ़बै जिम्मा, पढ़बै के जिम्मा तऽ आब एकरे पर है ने। हम तऽ काम नहि करै छी से हम खिएबै पिएबै पढ़ेबै, हम कतऽ से करबै कहू तऽ अहीं। हम नहि जेबो बाहर, हम भट्टे पर कमेबो। भट्टे पर कमै छियै तऽ कते पैसा अबै अहाँ लग? विदेश जेबै तबे चारि चारि टा के अथी पढ़ेबै लिखेबै। अते दूर जे हम तोरा छोड़ कऽ? अहाँ हमरा लइए के चलू ने, तऽ नहि छोड़ के जेबै तऽ चारि चारि टा के राखि दू एहि जमाना चलू। ऊपर में उड़ के जे हमरा डर होइया। हाँ, ऊपर में उड़ के जाय। ऊपर में उड़े छै तऽ पंखा पर तोरा बैठा देतौ, तू ही नचैत जिहे। हाँ। हेलीकॉप्टर स्पीड भऽ जेतौ। हेबै सब सब वंश लोढ़ा हमरे सबके कोख में तू पैदा होय वाला रहे रौ। तू जा ना बाबू विदेश। हमरा आब जान बाबूजी चलि के गेल। उमेर है विदेश जाय के, से बाबूजी के कहै छै जाय ला विदेश, उमेर है हैं? पासपोर्ट बनतै हमर। कते चल जाओ। ओ भाई चौ कहतै पेड़े में ई बुढ़बा मरि जेतै तऽ हमरा हाँ। काटै ला ओतऽ कथी करबै हमरा? केकरो से लऽ लिअ पासपोर्ट, पैसा मांगि लिअ। घर में एको रुपया नहीं है, से अकरा अकरा गंजियो किने ला पैसा नहीं है। सोचू आप कथी करे, अकरा अकरा गंजियो ने किन देने छियै। तब दुनू टा के तऽ पुरनका पुरनका पेन्हा देले, अकरा दू के के किन देतै? पड़ोसिया आबि के किन देतै? पड़ोसिया के बेटा बेटी देखै छै एते नीक नीक कपड़ा पियने, उ स्टैंडर्ड में रहै है, वहाँ रहते हमर बेटा बेटी तब ने देखे में आते सुंदर सुंदर। माया मोह हमरा नहीं देखल जाइए। बौआ गए जा बैठ अपना पापा लग बैठू तऽ बैठू। देखू बाबूजी, अहाँ अनंग चलि जेबै तऽ नहि हैत, अहाँ बैठ के दू चारि पैसा के ज्ञानो दू ने एकरा। काल के खकर दुना पर नहीं कर, जो बाहर खट गए हर जना जे हेतै से हम गुजर बसर करेबै, बुझला? आ बाहर से ढौआ लभी कमा के तब एकरा सबके पढ़ाई लिखाई दुनियादारी तऽ हम धरा देबै ट्यूशन। हाँ, भुच्चर जी का छोड़ देते, ककरो पठेते भैंसी में, ककरो पठेते गाय में, ककरो पठेते बकरी में। उहे करबै, उहे परवरिश देबै अहाँ अपन बेटी आर के। तऽ बकरी पढ़ेबै लिखेबै। क्या बकरी चरेती तऽ कोनो घाटा रहता है? बेच देबै तऽ ई तोहर बेटी ई रहतै तऽ पाइ बकरी हेतै। चलबै वाला आ ई कनिको ने सोचे कि बेटी आर के बियाह में कते पैसा लगतै कहि के, कनिको सोचै छै? गाय बेच के कऽ देबै। गाय बेच के कऽ देबै, उहे गाय के चाटि ले ना। तंग से तंग आबि गेल छै एकरा और के नाटक देख देख के। बकरी चरबै ई बेटी तेहन नाम किनी हो, बकरी चरबै गेलो 3 गो बकरी के मारि देलको। ओ किया ने गेलै, हकने हकने गेलै आ नदी में गिरा देलकै, दहा के चलि गेलै। नहीं बाबूजी, अहूँ ने कनिको सोचै छै, बच्चा है ई, बच्चा के पढ़े लिखे वाला उमेर, तऽ आब ओकरा जे तऽ बकरी में तऽ गिरेबे करत ने। हाँ तऽ कथी करतै तऽ? हम नहीं मानबै तऽ हम जेबे करबै विदेश। नहीं मानबै आ तोरा कपार में कथी ठूसल छौ तू नहीं बुझै छी। हे यौ सुनू ना, हम कथी कहै छियै, आब लोक के जे बेटा बेटी के देखै छियै ने तऽ आब देखू कते नीक जकाँ हाई फाई में रहै लोक के बेटा बेटी, कते नीक कपड़ा पहने है, लत्ता पहने है, पढ़े ला जाइ है स्कूल ड्रेस में, स्कूल ड्रेस में कपड़ा पहने है तो बहुत निमन लगे। हमरो बेटी रहते चिकन चिकन है, स्कूल ड्रेस के कपड़ा पहनते तो नीक लगते कि नहीं? बड़ नीक लगते हमरा। तऽ दूगो जुट्टी बांधि देबै, हाँ, छोटका छोटका कपड़ा पहना देबै, स्कूल ड्रेस के टाई पहना देबै, जूता पहना देबै, मोजा पहना देबै, हमरो बेटी आर के लऽ जेबै स्कूल। हमर कथी सोचे जे था पैसा रहती है तो हमरा और के एहने जिंदगी रहती इहा टूटल फूटल घर में रह पड़ती है। सात गो सोंगर लागल छै घर में, कखनो बिहाड़ि औते तऽ यही में झपा जेबै। तोरे झखै ना, तू ही तऽ डूबल जाइ छै घर में। नहि, हमरा झखै नहि ये। ए अहाँके छोड़ के जाइके नीक नहि लगैत रहै, ताहि दुआरे हम जाइ छी बाहर। हम ककरो जने भागि जेबै? हैं, हम भागि जेबै ककरो जने? जुग जमाना खराब है, साल समय देखे नहीं जुग छियै। जमाना खराब है तऽ चारि चारि टा बेटी के हम मतारि भेलियै तऽ हमरा के देखबो करतै पुछबो करतै? केहन हवा बसात चलै छै नहि देखै छियै? हाँ, मरि जेबै हम हवा बरसात में, गाछी गिर पड़तै हमरा में, घर गिर पड़तै, पानि आर जमा उझेल उझेल के दे हमरे में। भाई पुत्र के धन प्यारा, कोढ़िया के देह प्यारा। ई बाबूजी कोढ़िया अपनी पत्थर ककरा कहले या? हमरा ये- बेटा नहीं होता है। ये कोढ़िया, कोढ़िया के कोढ़िया है। तब नहीं कहब हम कोढ़िया कहलियै। नहि कहब हमरा। चलि जो बाहर, देखै छी उड़ान होइ छै आब एहि सबसँ। आइ जब काठमांडू जो, पटनो में, दरभंगो में उड़ान होइ छै, चलि नहि जो विदेश। आ बुझलेबै नहि। तोरा समझे नहि आ पैदल जेनाइ। रह तू घर पर, हम चललिए। जाओ। जो जे मन छै से कनि समझा दे एकरा। हम परेशान भऽ गेल छी, हम कथी समझाउ? कथी ले मुंह घुमा लेलिए ये? मुंह नहीं घुमाएब तऽ कथी करब? हे बाजू नहीं ये। बजर के अहाँके हम कए दिन से कहै छी, कहू तऽ विदेश जाउ, विदेश जाउ, धिया पुता आरके निमन जी के परवरिश देबै, पढ़ेबै, बड़का आदमी बनेबै, डॉक्टर, इंजीनियर, पायलट, से सब कहै छियै तऽ अहाँ कुछो बुझबे करै छियै? अच्छा, हम अहाँ नहि मानबै तऽ हम जाइ छी की कपड़ा तपड़ा ओरिया दै छी। इएह टेंशन आर से हम कोनो दिन मरि जायब ने तब बुझैत रहब केहन। ए, नहीं नहीं, हम जाइ छी, नहि मरू। हे सुगा ने बाबू ने। सच जेबै ने? हाँ, जेबै। जेबै ने? हाँ, चलि जाइ छी अखन के। हाँ। हाँ। तऽ ठीक है, हम अहाँ ला कुछो कुछो बनाइयो दै छियै। नहीं, कुछो कुछो नहीं, वो चाइनीज सामान खा लेबै रास्ता में। हेतै तऽ जाउ ने, बाबूजी जने पैसा लऽ लेब। और हमरा लए तऽ नहि देखने छै, एकरा आरके गंजियो नहि कीन देलियै। अगे बुआ गे, तू और कतौ ने जे पोखर झाखर नदी डूब में भरल छै की, बुझली ने गा? नहीं तऽ डूब जेबै तू सब, कतौ नहि जा देबै। हाँ हाँ, हम अपन बेटी और के बहुते माया करै छी, हम कतौ नहीं चाहे। सबसे दुलारू बेटी तऽ हमर इहा है, देखे नहीं चाहे। बैठ गे बेटी। ई तऽ नहीं, अहीं के बैठ दुलारू है ने? हाँ। हम तऽ जाइ छी तो। हाँ, जाओ जाओ जाओ, हमर सोना बौआ नहीं, जाओ। ए हमरा तऽ जाइयो के मन नहि, रुको, हम लबै छी कपड़ा। जाओ ने, आउ कैला हमरा एते तंग करै छियै? बेसी नहि तऽ 3 साल रहि जेबै ने तऽ हमर बेटी आरके बहुते भऽ जेतै पढ़े। 3 साल? हाँ, एकचोटि चलि जेबै ने तऽ ओते रहै ला मन करत। एसी के एसी में रहबै अहाँ, कुछो काम नहि करऽ पड़त, ओनाहिते बैठ के अहाँके देख धाक मात्रे, आर कुछो नहि करऽ पड़त। एसी में कान बोट ठोरल लगैत रहे। हाँ, अहाँ गोरो भऽ जेबै। हाँ यार। हाँ। हम जाइ छी की? हेतै। जाओ। हाँ, जाओ जाओ। हम जाइ छी। हेतै, जाओ। एके बुआ के, तोर कतौ नहि जे। हाँ हाँ, नहीं जेतै। बाय बाय कर दू, बाय बाय कर दू। बाय बाय कहि दै छियौ। Bye bye. अब कोई ने मानल के, ठेल ठाल के पठाइए देलकै। ई सब मन तऽ नहि होइए जाइके, ई सब ठेल ठाल के जबरदस्ती हमरा पठा देलक। की करू, नहि करू? अधो रास्ता में नहि एलियै, घर के याद आबऽ लगलै। की करबै? घुरि जाइ छियै आ कहबै की हवाई जहाज के पंखे टूटि गेलै, नहि जेतै, आइ दोसर दिन जेतै। जाइ छियै आब, कहबै हवाई जहाज के पंखा टूटि गेलै। कतऽ गेलियै रे? ले बजर खसुआ, चलि एली? हाँ। हाँ हाँ, बैठ बैठ बैठ, तोरा आइ स्वागत करू, बैठ नीक जकाँ बैठ। बजर खसुआ, तो केला घुरि गेली से कह? हाँ? ए, हवा जहाज के पंखे टूटि गेलै एगो। बजर खसुआ के, हमरा तऽ आब दिमाग नहि कुछ काम करियो। धार में खसि पड़लै, आब के निकालते एते बेर में? झूठ नहि बाज, झूठ बजै तऽ आर हमरा रीस उठे, बुझली कि ना? झूठ नहि बाज। ए झूठ नहि बजै छियै। झूठ नहि बजै छै तऽ कथी करै छियै? हो बा, हो बा, हम तऽ मरि जेब, हम कसम के एक तऽ चारू के टेंशन हमर दिमाग में धऽ देने, ओनाहिते हम बेसहाय भऽ के मरि जेबै। देखी तऽ दिया तोर माय बुझबे ने करे हो। ओ चुप न गो बाबू गो। नाक बजर का सामना करे रे बस। ए, चुप न ये। नहीं बस करे बजर का। छी तऽ। जो जा एकरा के धऽ दिया ना आश्रम, हम चलि जाइ छी मरे ला। जो लऽ जो, कतऽ लऽ जेबी ततऽ। हम नहि सकबो आब तोरा जने रहै ला, मरि जेबो हम टेंशन से। चुप चुप, नहि कानू, हम जाइ छी, चुप। बजर कतऽ जाइ छी तऽ घुरि के चलि आबै छी। आब नहि एबै। पंखा टूटि गेलै, कथी करि गेलै? आब हम नहि एबै। सच नहि एबै ने? नहि। सच? सचो नहि एबो। नहि एबै ने? नहि। नीक जकाँ कमाउ ने, अहीं आओर ओकरे आओर लए कहै छियै ने। नहि एबै, हमरा नहि नीक लगै छल तऽ घुरि गेली। होते नहि आब किया? हम जाइ छी तऽ। होते, नीक जकाँ जायब। कानब नहि की? होते, हम नहि कानब।